ओ मुकेश भैया, ओ मुकेश भैया कहाँ है? हो मर्दे कहाँ है? एना किया है तब छी रे? अरे आप यहाँ बैठे हुए हैं। तो आपको हम उधर ढूंढ रहे हैं। कहाँ देखे छी ठंड कते बढ़ि गेलै यहाँ से। ये तो बात है, ठंडा बढ़ गया है, बहुते बढ़ गया है। बैठे बैठे अखबार पढ़ रहे हैं आप। न्यूज नहीं सुने हैं कि नहीं? कौन न्यूज? अभी तक आप अखबार पढ़ रहे हैं, न्यूज नहीं सुने हैं आप? अरे कौन न्यूज बता ना। अरे वो जो एमएसयू के जो स्टूडेंट थे, नीतीश कुमार जो चलचा वलचा जो उनको उठा के ले गया, तो आप पढ़े कि नहीं इसके बारे में? अरे पढ़लिए तो बहुत दिन भऽ गेलै, 10 दिन भऽ गेलै चीज हाँ, के। तो इतना दिन 10 दिन हो गया पर आप कुछ बोले नहीं उस पर। अरे सोचने छलिए किछु बोलबै बुझलिही, हाँ। लेकिन तोरा पता छौ नीतीश कुमार के एगो बहुत नीक कानून निकललै हँ। कौन कानून? घर से उठाओ कानून। हाँ? ये कौन कानून है भाई? अरे तोरा नहीं पता छौ? अरे ये कौन सा कानून है? देखी एहि कानून में की छै, हाँ। अगर तू कोनो सही काम कऽ रहल छी, ठीक छै, अच्छा। और तू अगर नीतीश कुमार के खिलाफ किछु बजबही, हाँ। तऽ तोरा घरे से उठा लेतौ या ऑफिस से उठा लेतौ या तोहर जे कोनो स्थान जे तू रहै छी, हाँ। तो तोरा उठा लेतौ। ओ तभी लग रहा है आप यहाँ बैठ के अखबार पढ़ रहे हैं चुपचाप छत पे बैठ के। जो तू जो जो तो जो तू जो हुआ क्या आपको? बैठ ठीक से बैठ, चुपचाप बैठल रह। ओ सुनिए ना, तो गुस्सा काहे होते हैं आप जल्दी? तो क्या होंगे बताओ। एमएससी के जो बारे में आपने कुछ बोला नहीं, तो बताइए उसके बारे में कुछ। किया तो न्यूज देखली ना? न्यूज तो देख लिए, पर से चलचा बेलचा जो उठा के ले गया नीतीश कुमार चलचा बेलचा जो, हाँ। तो उसको जो मतलब तू एतेक न्यूज देख लेली, हाँ। किया उठे के देखली? देखे उतना समझ नहीं पाया मैं, उतना थोड़ा बोड़ा देखता हूँ ना मैं, ज्यादा नहीं देखता हूँ उतना। तोहर कामे नहीं रहे छौ, आधा सीधा देख लेना, आता के बकैती कर तू हमरा लग। ओ, बकैती हो गया हमारा ही। बकैती नहीं भेलो, तू जे न्यूज देखली तो पूरा न्यूज किया देखली तू? अच्छा बताइए, आप पढ़े ना अखबार में? अखबार में तो पूरा आता है लिखा हुआ। अखबार में नहीं है, 10 दिन पहले का था, अभी अखबार में तो आप आज तो डेली पढ़ पढ़ते हैं ना, बताइए आप। तो पढ़े छी, तोरा ले पढ़े छी हम, तू किया ना पढ़े छी तो? महाराज, आधा बताइए सीधा तू न्यूज पढ़ लै छी, आता के तू बकैती करे छी। हाँ। जो बताइए जो जो अच्छा बताइए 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 बताइए। की बुझबी बात? कि जो है जो धरना पे जो बैठा था एमएसयू का जो स्टूडेंट जितना था वो किस लिए बैठा था धरना पे? देखिए हाँ। किछु साल पहिले अच्छा। नीतीश चाचा सच्चा हाँ, हाँ हाँ एगो घोषणा केलखिन अच्छा। जे दरभंगा में जे छै से एम्स के शिलान्यास कयल जेतै, मतलब दरभंगा में एम्स के स्थापना करतै, स्थापना बनेगा सब चीज। हाँ, ओतऽ ठीक। बनतै। बनेगा। ओ जे घोषणा हुनकर छलै से कागजे पर रहि गेलै। हाँ। मतलब ओ जमीनी स्तर पर ओकर कोनो काम नहि नहीं भेलै। हुआ। आ विगत किछु वर्ष से जे छै से अपन एमएसयू के जे कार्यकर्ता सब छलखिन, हाँ। से तू देखले जे घरे घरे ईटा सब हाँ मंगै ईटा छलखिन हँ। मांगा गया था, एक एक ईटा मांगा सबके घर से। ओ सब छथिन ने से मतलब एम्स के शिलान्यास के लेल बहुत कोशिश केलखिन जे एम्स के शिलान्यास है, लेकिन नीतीश कुमार के घोषणा जे छै से घोषणे रहि गेलै, शिलान्यास नहि भेलै। नहीं हुआ। तऽ तू बीच में बजबही। नहीं नहीं तू अच्छा बोला बोला बोला। तऽ बात ई भेलै जे नीतीश कुमार छलखिन ओहि वाला तऽ अच्छा। दरभंगा, हाँ। तऽ दरभंगा छलखिन ओहि वाला, तऽ सब सोचलकै दरभंगा एतै तऽ नीतीश कुमार से पुछबै जे अगर अहाँ घोषणा केलियै तऽ शिलान्यास किया नहि केलियै चीजके? तऽ भेलै ई जे नीतीश कुमार सोचलथि ओतऽ जे हम जायब तऽ हम तऽ तऽ छिहे, हाँ। आ सब हमरा से क्वेश्चन करत एमएसयू कार्यकर्ता सब, हाँ। एहिसँ नीक छै ओतऽ घरे से उठा ली अपन। ये तो ये गलत बात हुआ ना तो। अच्छा तू बोलबिही? हाँ तो हम बोलेंगे क्यों नहीं? तू बोलबिही? बोलेंगे। उठा के तो लए जेतौ तखन जइयन आप तू। है ना हमारे सपोर्ट में। हाँ नीतीश कुमार ससुर छियै हमर ना। ओ ससुर है आपका। हाँ। लग रहा है हमको, फेर चुप। लग रहा है हमको ससुर है आपका इसलिए। जो भऽ गेलै बुझि गेलियै आब, जो आब जो तो हम जाइ छी नीतीश तहन हम जाइ छी तहन। है रुक रुक भाई बैठिए ना, ना, है महाराज बैठिए ना, छोड़ हम जा रहल छी। है बैठिए बैठिए बैठिए। ए, महाराज आप कहाँ जा रहे हो? बैठिए ना। तू एतऽ आबि के एतऽ से बकैती कए रहल छी तऽ। बकैती ठीक है आपका बात, तो भैया हम लोग उस पर कुछ कर नहीं सकते हैं क्या? अच्छा तू करबिही? तो तोरा पता छौ जे अपन जे संसद महोदय छलखिन, हाँ। जो नीतीश कुमार एलखिन दरभंगा, हाँ। तऽ ओ जे छै से गेलखिन हुनका धूप अगरबत्ती देखबै लए। एम्हर जे छै से एमएसयू के स्टूडेंट के कार्यकर्ता के पुलिस प्रशासन उठा के लऽ गेलै, हाँ। आ ओ गेलखिन हुनका धूप अगरबत्ती देखबै लए। हाँ। की बोली आ तोरा तऽ बुझले छै नीतीश चाचा के जे छै हाँ, तो धूप अगरबत्ती धूप अलग ही कोनो कुछ हो मतलब रहा नहि छै, है। हुनका जे छै से ई चाही धुआं धुआं होना ठीक। चाहिए खाली। तऽ तू देखने हेबही जहन संसद महोदय किछु नहि केलखिन हाँ। तऽ हम तू की करबी? अच्छा भैया बताइए, तो हम उसको सपोर्ट नहीं करेंगे ठीक है, पर क्यों नहीं करेंगे आप बताइए आप। देखी सपोर्ट करबाक चाही, ठीक। कियाकि जतेक भी किछु भऽ रहल छै या फिर एम्स के जे शिलान्यास हेतै ओ हाँ। तऽ हमरे तोरा लए हेतै, ठीक हाँ। छै, तऽ सपोर्ट हेबाक चाही एहि चीज के, लेकिन की करबी जहन सत्ता में बैठल लोग जहन चोर निकलि जाइ छै ने, की बुझलियै? हाँ। तऽ इएह सब चीज होइ छै। जहन शासने प्रशासन जहन एते गन्दा चलि रहल छै तऽ हमर तोहर बस नहि चलतै। मुदा जते मिथिला के आदमी छै हुनका से इएह कहऽ चाहबनि जे एमएसयू के जे कार्यकर्ता छै हुनका सपोर्ट करियौ। एहि दुआरे जे छै से एम्स के जे शिलान्यास हेतै ओ हमरे अहाँ लए हेतै। आ सही बात है। हम चाहै छी जे सब आदमी मिल कऽ एमएसयू कार्यकर्ता के सपोर्ट सपोर्ट करियै। ताकि ओ हमरा अहाँ लग किछु कऽ सकै छी, कियाकि एम्स अगर बनतै एतऽ वो सारे दरभंगा में। मिथिलावासी के लिए ही है, तऽ हमरा सब कोइसँ फायदा हेतै। कियाकि एखन अगर छोट मोट बीमारी के कोइ भऽ जाइ छै तऽ दिल्ली जाय पड़ै छै, जेकि दिल्ली में हमरा अहाँ कोनो व्यवस्था नहि रहैया। और फ्री रहितो एम्स बहुत सारा खर्चा हमरा अहाँके दिअ पड़ैया। अगर वएह एम्स अगर दरभंगा में भऽ जेतै तऽ एगो नाम सेहो भऽ जेतै मिथिला के, और हमरा अहाँके सुविधा सेहो बहुत भऽ जायत। ताहि दुआरे हम इएह चाहै छी जते मिथिलावासी छियै एमएसयू के स्टूडेंट के सपोर्ट करियौ और हुनका साथ दियौ, ताकि एम्स के शिलान्यास जल्दी से जल्दी हो सके, दरभंगा में भऽ जाए। जाए। बस इएह विनती है हमरा से। अगर वीडियो नीक लागल हैत एकरा एतेक शेयर करब जे ई नीतीश कुमार लग पहुँचे और ओ जे छै से एहिपर ध्यान देथिन। ठीक छै, अगर वीडियो नीक लागल हैत तऽ कमेंट करब ई अहाँके वीडियो में की बढ़िया क्या चीज लागल अच्छा और लगा। हम सही छी कि नहि। हाँ। ठीक छै, अगर हम गलत हो तो वो भी कमेंट कर दीजिएगा जरूर। धन्यवाद।